मोमो प्रेमी होई जांतु सावधान। दुकानर फ्रिज रे कुकुरर कटा मुंड 60 किलोर दुर्गंधयुक्त सढ़ा मांस खाइबा पूर्व परीक्षा करंतु मान कहीं ना चिकेन बदल रे मिली पारे कुकुर मांस। संध्यारे मोमो स्टल आगरे भिड़ जमाउथिबे। हाफ प्लेट 30 आउ फुल प्लेट 50 देउथिबे। किंतु केबे भाबिछंती आपण खाउथिबा चिकेन मोमो भितरे चिकेन दिया जाइछि ना आउ किछि? हाँ, एबे किंतु भाबिबार समय, कारण गोटिए मोमो दुकानर फ्रिज रु मिलिछि गोटिए देसी कुकुरर कटा मुंड। जबत होइछि 60 केजी रु अधिक सढ़ा मांस, जोंठी प्रतिदिन गहली लागुथिला। मोमो खाइबाकू अध घंटा अपेक्षा करिबाकू पडुथिला। सेही दुकानरू कुकुर मुंड मिलिबा परे एबे खाउथिबा गराख प्लेट धरी भाबुछंती। एमिते घटिछि पंजाबर मोहाली रे। नगर निगमर मेडिकल टीम खाद्य जांच कला बेले हाबुड़े पड़ी मोमो दुकान, जोंठी चढ़ाऊ करी पाखापाखि 60 किलो दुर्गंधयुक्त फ्रोजन चिकेन जबत करिछि। पोको सालुवालु चिकेन को माटी तले पोती टीम ए सबु दुकानर चालाण मध्य सील करिथिला। हेले एई चढ़ाऊ समय मोमो तैयारी करथिबा एक फैक्ट्री फ्रिज रु मध्य कुकुरर कटा मुंड मिलिछि, जहाकु नै एबे मनरे अनेक प्रश्न। मोमोज आ स्प्रिंग रोल तैयारी करथिबा फैक्ट्री उपरे कड़ाकड़ी जांच काम जारी रहिछि। खाद्य रे कुकुर मांसर व्यवहार करा जाउथिला ना नाही एसबु जानिबा पई मध्य पची जाइथिबा मांस को पशु चिकित्सा विभाग को पठाई दिया जाइछि। एहा सह मोमोज, स्प्रिंग रोल एवं चटनीर नमूना को मध्य जांच पाई पठाई दिया जाइछि। ओडिशा रे मटन बदल रे अनेक होटेल रे गोमांस मिलुथिबा अभियोग हेउछि। गोरु गाड़ी जबत होला परे धरपकड़ चलिछि। मटन खाउथिबा लोके मुंडन हेउछंती। आ सेपटे पंजाब रे मोमो दुकान रे कुकुरर कटा मुंड मिलुछि। एभली स्थिति रे बाहरे आमिष खाउथिले भाबी चिंती खांतु। ब्यूरो रिपोर्ट, अर्गस डिजिटल।